कि जे नेपाली इतरके जे भाषा सब छै ओकरो उत्थान हुए, विस्तार हुए, विकास हुए हरेक चीजमे, साहित्यके क्षेत्रमे आओर जे क्षेत्र सब छै हरेक क्षेत्रमे एकर विकास हुए। वास्तवमे एकर अवस्था अखन केहन छै आओर एहिके लेल विशेष कऽ मैथिलीके बात करी तऽ मैथिली भाषा साहित्य एकर उत्थानके लेल, एकरा चिन्हाबऽके लेल, विस्तारके लेल वास्तवमे की काज सब भऽ रहल छै, आइ एहि विषयमे बातचीत करऽ जा रहल छी। आ स्टूडियोमे बजौने छी विनीत ठाकुरके। ओ साहित्यकार छै, गीतकार छै, बहुते मैथिली गीत सब रचना केने छै ओ। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। अपनेके स्वागत छै कार्यक्रममे। धन्यवाद अजय बाबू जी। विनीत जी, अपने साहित्यकार, गीतकार, ताहिके बाद पाठ्यक्रमके बात करी तऽ मैथिली किताब सब सेहो लिखने छियै। तऽ शुरुआत जे अपनेके चिन्हल जाइ छै विशेष कऽ कऽ साहित्य आ गीतकारके रूपसँ बेसी चिन्हल जाइ छै। जी जी। मैथिली साहित्य कोनो भी भाषाके बचाबऽके लेल ओकर साहित्य मजबूत समृद्ध होनाइ जरूरी छै। अखन संहिता आबि गेलाके बाद एकटा ट्रैकमे तऽ जा रहल छै। एहन अवस्थामे या एहिसँ पहिलका अवस्था जेहन छलै तऽ ताहिमे कतेक तात्विक भिन्नता देख रहल छी अखन? बहुत नीक प्रश्न है अपनेके। वास्तवमे कहबै तऽ भाषा, कला, साहित्यके संरक्षण आ संवर्धनमे राज्यके प्रमुख स्थान होइ छै और राज्य द्वारा जे सकल छै अखन धरि जे करऽके से तऽ कऽ रहल छै, लेकिन जखन अपना सबके देश संहितामे गेलैए, संहितामे गेलाके बाद जे छै से 2 नम्बर प्रदेशमे विभिन्न भाषा सब छै अखन जीवित छै और ओ भाषा सब जनबोलीमे हमसब गाम घरमे प्रयोग करै छी। जेना हमसब मिथिला क्षेत्रसँ छी, जनकपुरमे छी और जनकपुरके बादो बहुत जगह मैथिली भाषा बाजल जाइ छै। मैथिली भाषाके एकटा अपन क्षेत्र छै। तऽ राज्य द्वारा मतलब कि संहितामे गेलाके बाद संहिता जे छै से 2 नम्बर प्रदेशमे भाषा पर जे चीज सब गठन हेबाक चाही कि एकटा जेना मैथिली अकादमी या भाषाके अकादमी बनबाक चाही और अकादमी बनेलाके बाद सरकारके एहि चीज पर ध्यान देबाक चाही, प्रदेश सरकारके। और ई काज सब मतलब कि भाषाके अकादमी बना मतलब कि बनक चाही। और दोसर बात कि अपना सबके प्रज्ञा प्रतिष्ठानके विकेन्द्रीकरणके बात सेहो भऽ रहल छै। तऽ एकटा जे छै से प्राज्ञिक ओ जरूरी छै, सभा गठन हेतै। एकटा उपराग रहै छलै ने से आब प्रज्ञा प्रतिष्ठान और भाषाके लेल ओते काज नहि केलकै, नहि तेहन किसिमके आरोप सब रहै छलैए। तऽ एकटा अपने कहली विकेन्द्रीकरण होअके चाही, ओहोमे प्रदेश 2 सरकार, प्रदेश 2 के बात करी तऽ बहुत आवश्यक छै। और प्रदेशके तुलनामे प्रदेश 2 जे पहिचान से एक किसिमसँ स्थापित भेल छै ने, प्रदेश 2 भाषा कतौ ने कतौ आबै छै। एकदम एकदम भाषा कतौ ने कतौ अबै छै कि भाषा, कला आ साहित्य आ लिपि अपन ई तीन चारिटा चीज जे छै से प्रमुख स्थान रखै छै। कोइ भी मतलब कि देशके या कोइ भी प्रदेशके जे छै से जहन जे छै से अन्तर्राष्ट्रीय स्तर पर वा राष्ट्रीय स्तर पर अपने चिन्हाबऽके बात करबै तऽ ओहिठाम जे छै से भाषा, कला, साहित्य आ अपन लिपि ई तऽ चाहबे टा करी। जी। आ मुख्य रूपसँ प्रदेश 2 के बात करी तऽ प्रदेश 2 तऽ पहिचान, जी मधेसी पहिचान एकटा देखल गेलै प्रदेश 2 के, जे आन प्रदेशमे ओ चीज स्थापित नहि हो सकलै, लेकिन प्रदेश 2 के एकटा स्थापना केलकै। आब रहलै जे संरचना छै प्रदेश 2 के, तऽ ओ संरचनामे भाषाके जखन बात होइ छै, जे लिपिके बात केलियै अपने, लिपिके मिथिलाक्षरके अभियानी सेहो छियै ने? जी जी जी। से अपन लिपि लिखल जाय, मिथिलाक्षरमे लिखल जाय, जी जी, से अभियानी अपने छियै। तऽ अपनेके केना लगैए कि जब पहिचानके रूपमे अगर स्थापित भेलै प्रदेश 2 तऽ एकरा केना कऽ आगाँ बढ़ल जाय, सेमे भाषाके बात अबै, लिपिके बात होइ, तेकर विकास आ विस्तार हुए, से लोप नहि हुए, ताहिके लेल की करबाक चाही? नहि, एहिके लेल जे छै से सबसँ पहिने सरकारके जे छै से एहि चीज पर, प्रदेश सरकारके एहि चीज पर ध्यान देबाक चाही। ओना प्रदेशमे जे छै से बात सब आबि रहल छै और एहिपर 1-2 बेर जे छै से मीटिंग सब सेहो भेलैए, नहि भेलैए से बात नहि छै, लेकिन अपन राजनीतिएमे ओ सब ततेक नहि उलझि गेल छथिन जे एहि चीज सब पर जाहि गतिमे काज हेबाक चाही ओहि गतिमे नहि भऽ रहल छै। लेकिन पहिचानके लेल मिथिला मधेशमे जे अपन कला संस्कृतिके जे बात करै छै। तऽ एहिमे जे छै से जहन अकादमी अपन गठन भऽ जेतै तऽ ओहिमे जेना 2 नम्बर प्रदेशमे प्रमुख रूपसँ जे छै से मैथिली, भोजपुरी, तकरा बादमे थारू भाषा छै, आन आन भाषा सब छै, बहुत भाषा सब छै आओर बहुत भाषा भाषीके लोक एहिठाम छथि। तऽ हुनका सबके जे छै से सब भाषाके साहित्यकारके, जेना केओ कलाकर्मी छथि तऽ कला क्षेत्रके एकटा विभाग हेतै, तहिना साहित्यिक विभाग रहतै, ओकर लिपिके संरक्षण संवर्धनके बात हेतै। तऽ एहि ई चीज गठन हेतै तहन ने। आ अखन जखन गठने नहि भेलैए तऽ ई चीज जे छै एक किसिमसँ कहै तऽ केन्द्रीकृत जे परिपाटी छै ओहि अनुसार ओहि अनुसार चलि रहल छै सब किछु। तहन एहिठामसँ जे छै से विभिन्न पुरस्कार सबके स्थापना हेतै, जिनका सबके योगदान छनि बहुत पहिनेसँ, ओ व्यक्ति सब जे छै से ओहि लबीमे एथिन। आ तकरा बाद एकटा एहिमे कठिनाइ जे छै सेहो, एहिमे चुनौती कतेक छै? जेनाकि अगर लिपिके बात हुए जी जी, तऽ अगर हम अगर विदेश जाइ, बेसी दूर नहि, भारतमे जेबै तऽ कतेक एहन प्रदेश सब छै तकर अपन लिपि छै, नहि अपन भाषा छै, ओहि स्टेटके जे लैंग्वेज होइ छै अपन भाषा रखने छै, नहि तेहन अवस्था छै। तऽ ओहन सृजना होअके अवस्था प्रदेश 2 मे अपने देख रहल छियै? अवश्य। देखियौ की छै कि काज जखन करबै तऽ सब किछु भऽ सकैए, किया तऽ संघीयता ओहिके लेल आयल छै कि अपन पहिचान। तऽ अपन पहिचानके लेल पुस्तो दर पुस्तासँ हमसब जे भाषा बाजि रहल छी ओ भाषाके संरक्षणे नहि हेतै तऽ केना जे छै से मतलब संघीयताके परिकल्पनाके पूर्ण करबै अपना सब। तऽ सबसँ पहिने तऽ सरकारके एहि चीजपर सेहो राजनीति तऽ ओसब करिते छथि, अपना ढङ्गसँ अपन सरकार बनबै छथि, अपना ढङ्गसँ सरकारमे जाइ छथि, काज करै छथि। तऽ ई भाषा कला साहित्यपर यदि काज नहि हेतै तऽ ओ नहि, मतलब कि ई बात नीक नहि भेलै। किया तऽ ओ जनबोली छै, जन जनके भाषा छै, जन जनके लगाव जे छै से ओहिसँ जुड़ल छै। आब रहलै अहूमे तऽ एकटा द्वन्द्व देखल जाइ छै ने, कैलाकि जे किसिमके प्रारूप एकटा जे अपने हम कहली कि एकटा भारतके एकटा उदाहरण देलियै, एकटा की छै ओकरा सबके बाहुल्यता, अत्यधिक बाहुल्यताके एकटा भाषा, बंगालके बात करी या आओर कोनो प्रदेशके बात करी, तऽ एहि जे ओकरा केना कऽ मिलाओल जा सकैए? जेनाकि भोजपुराके बात भऽ सकैए, मिथिलाके बात भऽ सकैए, प्राथमिकतामे केकरा राखल जाय से बात भऽ सकैए। देखियौ जहने जे छै से एक इहे चीज बुझऽके बात छै अपना सबके, यद्यपि बाहुल्यता मैथिलीके छै नहि, मतलब जेना करीब 32 लाख मैथिली भाषी छै 2068 सालके जनगणना अनुसार, नेपालके दोसर भाषा छै मैथिली। तऽ जहने नेपालके दोसर भाषामे अबै छै तहिना भोजपुरी छै, थारू भाषा छै, आन आन भाषा सब छै, बहुत भाषा सब छै 2 नम्बर प्रदेशमे। 2 नम्बर प्रदेशके मतलब बहुत सा मतलब 8टा जिला तऽ छै, 7-8टा जिला अबै छै एहिमे, 8टा। तऽ सबतरि जे छै से की कहै छै, जाहि अनुसार काज करै छियै अपना सब ओहि अनुसार जे छै से ओ काज सब हेबाक चाही। आब ई चीज राजनीतिक कर्मीपर छोड़ि देबै तऽ नहि हेतै, किया तऽ राजनीतिक कर्मीके काज छै सबसँ पहिने संगठन बना देबऽके। संगठन जहन बना देतै आ काज करऽ अकादमी, हाँ अकादमी जखन खुजि जेतै तऽ अपने भाषा विज्ञ सब आबि जेतै ने, ओहिमे नियुक्त हेतै, भाषा विज्ञ सब रहतै आ ओ सब जे छै से लिपिके कोन ढङ्गसँ संरक्षण कयल जाय, की कयल जाय। ओना हम एकटा स्लोगन बहुत पहिने देने रहियै, जहिया संघीयताके परिकल्पनो नहि भेल रहै ताहि समयमे, कि कहने रहियै कि मिथिलाक गौरव मैथिलक स्वाभिमान, घर घर पहुँचे मिथिलाक्षर अभियान। ई स्लोगन बड्ड काज केने रहै आओर लिपिपर बहुत काज भेलै। लिपि जे छै से कमतीमे जते भी गाउँपालिका बनलैए, चाहे नगरपालिका बनलैए, सब नया नया ढङ्गसँ एलैए, संरचना एलैए, ओहिमे कमतीमे एक लाइन मात्रे मिथिलाक्षरमे लिखल जाय, मैथिली लिपिमे मिथिलाक्षरमे यदि ओहि गामके नाम मात्रे लिख देबै तऽ आम जनमानसमे ई एकटा चेतना। एहि अभियानमे अपने तऽ बहुत दिनसँ लागल छी, एहिमे कते सफल भेलियै? नहि, सफल तऽ भेल छी। शुरू शुरूमे तऽ बहुतो व्यक्ति सब बुझबे नहि करै कि ई की कऽ रहल छै, लेकिन हमरा एकटा अभियानीके लेल एकटा अभियान जे होइ छै से बहुत मायने रखै छै। एकटा तऽ भेलै अपने से अभियान चलेलै, दोसर है कि हमरा हमे जागरूकता जागरूकता एलै। जागरूकता कतेक छै एहि विषयमे? नहि नहि छै जागरूकता। जेनाकि आब काठमाण्डूके बात करी तऽ अपने काठमाण्डूमे जेबै तऽ काठमाडौँ महानगरपालिका जे बोर्ड देखबै तऽ ओहि जे मैथिली रंजना लिपि में लिखल छै हाँ, ने, रंजना जकरा लिपि में छै। नेपाल भाषा के लिपि कहल जाइ छै, एकदम, नेवारी भाषा के, नेवारी भाषा। तऽ रंजना लिपि में लिखल छै, लिखल छै, लिखल छै बड़का अक्षर में एकदम। तऽ मतलब ओहन किसिम के जागरूकता जे काठमाडौँ में देखल जाइ छै नेवार समुदाय में, ओहन किसिम के जागरूकता अतः हमरा अहाँके समाज में किया नहि मैथिली भाषा प्रति देखल जाइ छै? नहि, तकर कारण छै सबसँ पहिने की छै कि एहिठामके जे छै से वर्ग जे छलैए, जहन केन्द्रीकृत शासन छलैए तऽ केन्द्रीकृत शासनमे की होइ छलै तऽ एक भाषा एक भेषके नीति छलै, जाहिमे दोसरो दोसरो आन आन भाषा सबके संविधान तऽ कहै छलै कि अधिकार अइ, अहाँ बाजू करू, लेकिन अपना सब घरमे मतलब जखन घरमे रहै छली तऽ मैथिलीमे बजै छली, अपन भाषाके प्रयोग करै छली। जब स्कूलमे जाइ छलियै तऽ नेपालीमे पढ़ै छलियै, वएह चीज विषय वस्तुके नेपाली मतलब कि नेपाली अपना सब पढ़ै छलियै, तऽ अपन भाषाके किताब सबसँ अपना सब कटैत गेलियै। नहि तऽ ई समस्या तऽ अही जे नहि ने रहलै, ई नहि, ई तऽ तऽ बहुत काठमाडौँ के जे नेवार समुदाय है तिनको लेल छै, आओर कोनो भी समुदाय के लेल छै ने। एकदम। ई समस्या के तऽ ई झेलऽ बात पड़लै जे सबके। कहलियै, जी। एकदम। ई बात जे कहलियै तऽ देखैत हेबै लेकिन कि तैयो ओ सब बचा कऽ रखने छै, बचा विशेष कऽ कऽ लिपि के रखने बात छै, करी तऽ, जी। बचा कऽ रखलकै तऽ तैं तऽ आइ जे छै से सबतर सब आदमी कहि रहल छी ने कि चाहे काठमाडौँ महानगरपालिका होय, ललितपुर महानगरपालिका होय, चाहे भक्तपुर होय, है ने, सबतर जे छै से ओकर नाम जे छै से लिखल तऽ छै। जी। अतबे ने बियाह शादी रंजना, होइ छै तऽ एकदम। ओहोमे ओ सब कार्ड जी। सब जे छपै छै तऽ ओहू सबमे तऽ ओकरा सबके जे छै से रंजना लिपिके प्रयोग होइ छै। जी। तऽ तहिना हम तऽ सामाजिक सञ्जाल सबमे राखि देने छियै, जेना शुभ विवाह लिख कऽ राखि देने छियै। बहुत आदमी की करै छथि, ओतऽसँ डाउनलोड कऽ कऽ ओहि चीजके जे छै शुभ विवाह रखै छै कार्ड सबपर। बादमे यदि हमसब सबल भऽ जायब, जखन स्टेटमे पूरे सबल भऽ जायब आओर अकादमी सब गठन भऽ जेतै, जी। प्रदेशमे अपन अपन एकेडमी बनि जेतै, मतलब एहि पर प्रशिक्षण दिअके काज सबके सेहो सब नहि भेलै, ओहो होनाइ जरूरी छलै, से सबमे कमी रहि गेलै। नहि, एकदम राज्यके एहि चीज पर ध्यान देबाक चाही। राज्यके तऽ आब की कहबै, प्रदेश सरकारके एहि चीज पर ध्यान देबाक चाही आ एहि चीजके संरक्षण आ संवर्धन जे छै से करक चाही। ओना नेतृत्व प्रदेश सरकार लिअ पड़लै, अभियानी सब काज करऽ ला तैयार छै। बिल्कुल, अभियानी एहिमे अखन तऽ एतेक आदमी अभियान एकटा से जुड़ि गेलै। एकटा इहो कहल जाइ छै, जेना लिपिके बात भेलै नहि, एहिमे कतौ ने कतौ पाछा रहऽमे, आगाँ बढ़ऽ नहि सकऽमे, लिपि केना लिखल जाय, बहुते चीजके तऽ ज्ञान तऽ चाही, लिखऽ ला तऽ सीखऽ पड़लै, सीखऽ पढ़ाइ नहि भेलै, पढ़लकै नहि केओ, हाँ, नहि, सही ई बात। समस्या तऽ छै। छै, छै। लेकिन कतौ ने कतौ एकटा मानसिकता जे देखल जाइ छै भाषा या लिपि प्रति, से मैथिलीमे एकटा द्वन्द्व छै कतौ ने कतौ, नहि? कतौ ने कतौ छै। ब्राह्मण दोसर फेर ब्राह्मण इतरके लोकमे एक किसिमके द्वन्द्व देखल जाइ छै कि तोहर भाषा तऽ ओ कहै हमर भाषा नहि हो, तऽ एहन किसिमके समस्या, ई समस्या नेवार सबके नहि भोगऽ पड़लै, लेकिन ई समस्या ई देखल जाइ छै हमरा अहाँके समाजमे। तऽ एकर समाधान वास्तवमे की भऽ सकै छै? एकर समाधान जे छै से की छै कि सबसँ पहिने कोइ कहलक कि हम तोहर मैथिली, हमर मैथिली नहि हो, नहि, सही हमर तऽ ई बात छै। मगही हो, ई, हाँ। तऽ सेहो कहल जाइ छै ने। कहल जाइ छै, जी। कहल जाइ छै। ई की छै कि एकरा बूझऽके बात छै एहि चीजके। देखियौ, ई बहुत एकर साधारण फॉर्मूला छै। की छै कि अहाँ जे कहबै कि ई हमर भाषा नहि, ई ब्राह्मणके भाषा छै या ई इतर ब्राह्मणके भाषा छै, से नहि भऽ सकैए। पहिने किछु भेल होइ, किया तऽ जे वर्ग साहित्यमे अबै छै ओ अपन भाषा तऽ लिखै छै ने। तऽ अहिना जे छै से मैथिलीमे हम ई कहबै कि साहित्यकार सब, किया तऽ आब साहित्यमे बुझिते छियै की होइ छै कि भाषा कलाके साहित्यके संरक्षण करबाक लेल तऽ साहित्य तऽ लिखऽ पड़तै। तऽ साहित्य लिखऽमे बेसीसँ बेसी आदमी जाहि वर्गके सहभागिता हेतै ओ वर्ग अपन बात बेसी रखतै आओर अपन बात राखि कऽ ओहि बातके किताबमे एतै। किताब जखन प्रकाशित करऽ लगबै तऽ ई द्वन्द्व अपने समाप्त भऽ जेतै, ई द्वन्द्व रहि नहि जेतै कि ई हमर भाषा अइ, ई तोहर भाषा छौ। जेना लोकगीतमे देखियौ कतेक अथी छै, की छै कि लोकगीत कोनो वर्गमे विवाहके जखन कोनो घरमे विवाह शादी होइ छै तऽ विवाह शादीमे देखैत हेबै कि वएह गीतके एकटा गाममे ओ अपन भाषा, मतलब कि मैथिलीके जे मैथिलीमे बहुत डायलेक्ट सब छै, ई सब मैथिलीके डायलेक्ट वेरिएशन छै, बहुत वेरिएशन छै, बहुत वेरिएशन छै मैथिलीमे। कहै छै कि 3 कोस पर पानी बदले 6 कोस पर बानी, है ने। जी। अखन तऽ कहऽ लगलै कि एक कोस पर पानी बदलै 3 कोस पर बानी, है ने। तऽ की होइ छै कि 3-4 टा गाममे वएह गीतके ओ जे वेरिएंस छै, जे भाषामे मैथिलीके जे डायलेक्टमे बाजल जाइ छै ओहि डायलेक्टमे ओ गबै छै, ठीक छै, ओहि टोनमे गबै छै। वएह गीत अहाँ महोत्तरी जिलामे जाउ, किया तऽ हम ओहिपर शोध केने छी, हमरा बुझल अइ नीक जकाँ, महोत्तरी जिलामे जाउ तऽ वएह गीत छै ओ अपन भाषामे गबै, मतलब कि मैथिलीके जे दोसर टोन छै ओहि टोनमे जाकऽ गबै छै। तऽ सब मैथिलीएके टोन छै, गीतो वएह छै, लेकिन गाबऽमे फर्क भए जाइ छै, किछु वेरिएशन, लेकिन भाषा मैथिली। हाँ, लेकिन ओ सब भाषा मैथिलीए छै, किया तऽ मैथिलीमे बहुत से स्वीकारोक्ति तऽ नहि भऽ रहल छै ने, स्वीकार नहि कयल जा रहल छै कतौ ने कतौ, किया तऽ अपना सबके साहित्यके विकासे नहि नीक जकाँ भेल छै। अखन जे भाषा ई देशके राजनीतिए तरल अवस्थामे छै, लोक कहियो सोचने नहि रहै कि नेपालमे गणतन्त्र हेतै, आ गणतन्त्र अयलाके बाद देखियौ जे छै से संघीयता तक पहुँच गेलै। तऽ ई की छै, 20-25 वर्षके दरमियानमे जे युवा सब निकललै मधेशसँ, मिथिलासँ, उनका सबमे जे छै से राजनीतिक चेतना जे किछु हद तक तऽ बढ़लै हँ, लेकिन भाषा कला साहित्यके चेतना जे छै जाहि रूपसँ विकास होबक चाही ताहि चीजपर जे छै से ध्यान नहि गेलै। अखन ब्रेक लऽ रहल छी दर्शक वृंद, अखन ब्रेक के बाद फेर बातचीत क्रम जारी रहतै। ब्रेक के बाद स्वागत करै छी प्राइम टाइम लाइव में। आ स्टूडियो में छथि विनीत ठाकुर, ओ साहित्यकार छै, गीतकार छै, मैथिली अभियानी छै। विनीत जी, जी, ई तऽ भाषा के बात भेलै, साहित्य के बात भेलै, एहिमे कतौ ने कतौ सब कोइ एकजुट हुअ पड़लै। एकदम भाषा एकर वेरिएशन होइ छै नहि, किछु गाँव अनुसार अलग अलग भाषा भऽ सकै, किछु फरकपन आबि सकै, लेकिन भाषा मैथिली छै से स्वीकार करऽ पड़लै, से एकदम एकदम ओ सब जे छै से मैथिलीए छै। जी, पछिला समयमे मगही कहि कऽ एक बहुत एकर प्रचार प्रसार या कही मगही भाषा है जे हमरा अहाँके कोइ ब्राह्मण इतरके भाषा मगही छै से कहल जाइ छै, एहिमे की छै वास्तवमे बात? देखियौ की छै कि सबसँ पहिल बात की छै कि अपना सबके भाषा कला साहित्यमे वास्तवमे ब्राह्मण वर्गसँ किछु मतलब कि बेसी साहित्य सेवी सब निकललै छै शुरुएसँ, तऽ ओहिमे हुनका सबके जे छै से आब अखन आबिकऽ ई कहऽ लगै छै कि मगही जे छै से भाषा हमरा सबके भाषा इतर ब्राह्मणके भाषा छै, ई बात नहि छै। छै कि तऽ मगही सबसँ पहिने ई बुझऽ पड़त कि मगही कतऽके भाषा छै। मगही गङ्गासँ, गङ्गा नदी जे छै गङ्गासँ दक्षिणके भाषा छै, मगध राज्यसँ मगही भाषा मगध राज्यमे बाजल जाइ छै। आओर ई चीज ग्रियर्सन जी बहुत पहिने अपन शोधमे लिखने छथिन। इतिहासके कोनो पन्नामे, मैथिली साहित्यके इतिहास पढ़ू या मगध साहित्यके इतिहास पढ़ू या अंगिका साहित्यके इतिहास पढ़ू, सबके अपन भाषाके क्षेत्र बाँटल छै और अपन अपन क्षेत्रमे ओ भाषा सब बाजल जाइ छै। तऽ गङ्गासँ दक्षिणके भाषा अगर मानि लिअ कोनो व्यक्ति गङ्गासँ मिथिलामे बास बसक केना हेतै, किया तऽ ई जानकीके भूमि छै, माता जानकीके, माता सीताके भूमि छै, हमसब मिथिलामे रहै छियै, तऽ मिथिलामे मगधसँ बाजल जायवला भाषा कोना हेतै, आबि नहि सकै। दोसर बात छै ई तर्क छै अपनेके? हाँ, ई हमर तर्क है। नहि तऽ इतिहासमे देखाउ हमरा कतऽ लिखल छै। रहलै कि तऽ मैथिलीके तऽ कहल जाइ छै हेवन ऑफ लैंग्वेज, भाषाके स्वर्ग छै एहिठाम, किया तऽ बहुत डायलेक्ट छै एहिठाम, तऽ ओ डायलेक्टके जे छै से बुझऽ पड़त। आ दोसर बात कि भाषाके निर्धारण भाषा वैज्ञानिक करै छै। अखने रामभरोस सरके एकटा आलेख आयल छलनि हँ कान्तिपुरमे 2-3 दिन पहिने, पढ़बाक चाही जे भाषा अभियानी सब छथि, हम तऽ आग्रह करबनि कि राजनीतिक कर्मी सबके सेहो पढ़बाक चाही ई चीजसब। ओहिमे प्रष्ट रूपसँ ओ लिखलखिन कि भाषा जे छै हम जाहि क्षेत्रमे छी ओहि क्षेत्रके भाषाके बात करबै। आब किछु व्यक्ति व्यक्तिगत जे छै से अपन काजमे लागि कऽ कहथिन कि नहि हम जे छै से मैथिली नहि बजै छी, हम दोसर भाषा बजै छी, भइए नहि सकै। किया तऽ जाहि क्षेत्रमे छी सएह भाषा ने अहाँ बाजब। भाषा इएह छै, एके छै, लेकिन खाली किछु बोली मात्रे फरक छै। बोली तऽ ओ फरक भइए जेतै। कहली कि 2-3 गामके बाद 4 गामके बाद जे छै से किछु ने किछु भाषा बदलै छै। आब कनि प्रसङ्ग बदलऽ चाहै छी। जी। अपने गीतकार सेहो छी। जी जी। मैथिली चलचित्रके बात करी, केहन अवस्था देख रहल छी एहि क्षेत्रके? विशेष कऽ कऽ पछिला समयमे चलचित्रके बात करी तऽ एकटा होइ छै मने शौकके लेल आयल, फेर तकर बाद पलायन भऽ गेल। जी जी। मैथिली कलाकार हुए चाहे गीतकार हुए, जे लगानीकर्ता सब हुए ने, एहन किछु देखल जाइ छै, तऽ एकरा स्थायित्व केना देल जा सकै? देखियौ एहिमे की छै कि आब इएह तऽ कहलहुँ कि अपने बड्ड सुन्दर बात कहलियै कि की होइ छै कि कते आदमी शौकसँ अबै छै नहि। एहिमे सबसँ पहिने हमरा सबके जे अवस्था अइ मैथिली चलचित्रके बात केलहुँ, चलचित्रके अवस्था ओतेक नीक नहि छै एहिठाम नेपालमे, खास कऽ कऽ नेपालीय मैथिली क्षेत्रमे, नेपालके मैथिली क्षेत्रमे। तकर कारण की छै कि हम तऽ ई बुझि रहल छी कि बहुत आदमी शौखेसँ अबै छै। किया तऽ कहत कि भाइ हम फिल्म बनेलियौ तऽ हमही जे छै से डायरेक्टर छी, हमही प्रोड्यूसर छी, हमही कथाकार छी, हमही पटकथाकार छी, मतलब कथाके संवादोमे ओ अपने लिख लै छै। तऽ एके आदमी यदि सब काज करतै तऽ ओ काज कमजोर हेतै। ओहिमे जे छै से गीतकारके पार्ट छुटियायल जाय, गीतकार गीत लिखै, पटकथाकार सब छै मिथिलामे, हुनका अगर पटकथाके जिम्मा देल जाय तऽ ओ पटकथा लिखतै, मतलब ओकरा संवाद लिखतै, ओ संवाद जे छै से मजबूत हेतै। तहिना जे छै से सङ्गीतकारके, एकटा नीक सङ्गीतकारके देल जाय तऽ ओकर सङ्गीत मजबूत हेतै, नीक गायकके देल जाय तकर बाद गीत हेतै। तखन जे अगर समग्रमे चलचित्र बनबै तऽ ओ चलचित्र जे छै से फलदायी हेतै आ लोकसब देखबोटा करतै। लेकिन से चीज नहि भऽ रहल छै। आओर धीरे धीरे जखन फिल्म सब फ्लॉप भेलैए आओर की कहै छै लगानी सब डूबऽ लगलैए, तऽ आब जे नव नव लगानीकर्ता सब है ओ सब एहि चीज पर ध्यान हल्का रियलाइज केलकै, रियलाइज केलकै। आ हमरा सब लग अबैए, कहैए कि भाइजी ई हमर फिल्ममे गीत लिख दिअ, तऽ ओहन समयमे हमसब लिख दै छियै। अपने जे गीत रचना केने छी, केहन किस्मके गीत सब छै? बिल्कुल, हम कहियो भी गीत जे लिखलियै अपन माटि पानिसँ जुड़ल, अपन गाम घरमे सबके सङ्ग बैस कऽ सुनल जा सकै ताहि टाइपके गीत सब पर हम बेसी ध्यान देलियै। और अखनके समयमे आबि कऽ कनि व्यस्त भेलाके चलते ओना एकटा इहो आरोप जे पिछला समयमे किछु समयसँ देखल गेलैए, भोजपुरीके ओनाहितो अश्लील गीत रचना कयल जाइ छै, अश्लील गीत रहै छै, से एकटा छाप पड़ल छै, पड़ल नहि ओ छैहो छै। कतौ ने कतौ मैथिलीमे सेहो जे पछिला समय किछु गीत सब एहन एलैए जे कतौ ने कतौ एकर ओना तऽ विरोध आलोचना सेहो भइए रहल छै, कतौ ने कतौ ओकरासँ सिखा मतलब जे ओकर जे नहि करऽके चाही जे काज, तऽ ओहन किसिमके मैथिलियोके गीत सबमे ओहन देखल गेलै सेहो आरोप लगै छै। एहिमे अपने की कहब? नहि बिल्कुल, ई अपनेके बात एकदम तत्काल रोकनाइ जरूरी छै, एकदम तत्काल शुरूमे रोकनाइ जरूरी छै, एकदम एकदम। ई बहुत गलत बात छै। ओना भोजपुरीके गीत सङ्गीत बदनाम छै, ई नया पुस्ताके जे किछु गीतकार सब छै ओ सब जे छै आ किछु गायक सब, आब गीतकार गीते नहि लिख देतै तहन गायक गैती कतऽ, तऽ कतौ ने कतौ गीतकारके बात होइ छै। हालाँकि गीतकारके लोक चिन्हित नहि रहै छै, किया तऽ ओकरा गीतकारसँ मतलब नहि रहि जाइ छै, गीत सुनऽसँ मतलब रहै छै, लेकिन लिखैत तऽ छै गीतेकार। तऽ गीतकार सब किछु एलैए एहन जे एहि टाइपके बात केलकैए। लेकिन भोजपुरीके लोकगीत अपने सुनियौ, शारदा सिन्हाके सुनियौ भोजपुरीमे, हालाँकि ओ मैथिली भाषी छथि, मैथिलियोमे ओ एकसँ एक गीत गयने छथि, लेकिन हुनकर नाम भोजपुरीसँ बेसी चललै, तऽ भोजपुरीमे क्षेत्रमे कनि बेसी जानल जाइ छै हुनकर नाम। तऽ हुनकर गीत सब जखन सुनबै तऽ नहि बुझायत अपनेके जे ई गीतमे अश्लीलता, लोकगीतमे समस्या नहि, लोकगीतमे समस्या नहि छै। आओर पुरान गीत सबमे जे छै से सेहो समस्या नहि छै, समस्या आधुनिक गीतमे छै। तऽ ओकर डायरेक्ट प्रभाव जे छै से मैथिलीमे आबि रहल छै। आइकाल्हि ओ विवाहमे हमहूँ पछिला समयसँ देखल, पछिला समयसँ किछु दशकसँ मात्रे ई चीज देखल गेलैए। विवाहमे डीजे सबमे जे बजबैत रहै छै, विवाह शादी सबमे, मटकोर सबमे हम देखै छियै बहुत अश्लील गीत छै। आओर ओहि गीत सबके तत्क्षण हम तऽ ई आग्रह करबनि नगर प्रमुख सबसँ, गाम घरमे जे छथि या गामके जे प्रमुख सब छथि, वार्डके प्रमुख सब छथि, हुनका सबसँ हम आग्रह करबनि कि एहन चीजके तत्काल रोकल जाय। महिला पुरुष सब आगाँमे बच्चा सबके देखैत रहै छियै, कुदैत रहल आ ओहि गीतके शब्द की छै से या तऽ नहि बुझै छै या बुझिकऽ नचै छै। दुइएटा बात ओहिठाम हेतै, या तऽ ओ बुझि रहल छै कि एहि भोजपुरी गीतमे ई चीज छै ताहिसँ हम कुदि रहल छी, या तऽ ओ ई बुझि रहल छै कि हम ई भोजपुरी भाषा नहि बुझै छियै या एहि गीतके हम नहि बुझि रहल छियै तब नाचि रहल छियै। दूटा यदि बुझिकऽ नचैए तऽ ई तऽ बहुत बड़का नहि नीक बात एकटा छै। समाजके विकृत करऽ एकदम समाजके विकृति एहि सबसँ बढ़ै छै, किया तऽ समाजके आब कनि गीतके बात करी, जे गीत अपने रचना करै छियै। जी जी। एकटा तऽ भेलै कि साहित्य, जी, ओकर आओर विकास विस्तार होबऽके चाही, ओहिमे प्रदेश सरकारके एहिपर ध्यान दिअके चाही, से ध्यान देबाक चाही। नहि अकादमी खोलऽ पड़लै, प्रतिष्ठान सब खोजऽ पड़लै, एकदम एकटा बात भेलै। दोसर गीत रचनाके बात करी तऽ एखनो मिथिलाके एहि क्षेत्रके बात करी तऽ बहुत एहन जे अपना सब घरमे जेना बियाह शादी भेलै या कोनो ओहन इवेंट सब होइ छै तऽ गीत गाबै छै ने महिला सब, गीत गाबैत रहै छै, लेकिन ओकरा लिपिबद्ध करऽके बात जे होइ छै जखन तऽ ओ बहुत कम देखल जाइ छै। ओ लिपिबद्ध किया नहि भऽ पाबि रहल छै? तकर कारण छै, देखियौ की छै कि सबसँ पहिने अपना सबके जखन ई तऽ की छै, एक जना बजलै घरमे के आब बूढ़ पुरान कोइ गौलकै गीत तऽ ओकरे सुनि कऽ फेर ओकर पुतोहु या बेटी मतलब गौलक, ताहिके बाद फेर एकटा स्थानांतरण भऽ रहल छै बोलीके रूपमे, लेकिन रिटर्न नहि मिलै छै। एकदम एहि चीजपर जे छै से तैँ तऽ कहलहुँ कि जे छै से तत्क्षण एहिपर काज शुरू होबाक चाही। जखन गीतके लिपिबद्धके बात करबै तऽ पहिने तऽ केन्द्रीकृत शासन एक भाषा एक भेषके नीति रहै आ किछु बजट विभिन्न भाषामे देल जाय तऽ ओहिसँ जे छै से काज सब होइ छलै, लिपिबद्ध नहि भऽ पायल छै। आओर ई अपने जे कहलियै कि एक कंठसँ दोसर कंठमे जे हस्तानांतर भऽ रहल छै भाषा, एक कंठ सुनि सुनि कऽ जा रहल छै, सुनि सुनि कऽ मात्रे ई मैथिली साहित्य, लेकिन आब तऽ ओ नहि, ओ अवस्था नहि रहलै। आब तऽ आधुनिक समय छै, आब चाहते कि जे लिखल छै से पढ़ि कऽ अपन तऽ याद कऽ ली आ ओहि अनुसार गीतो गाबी। एकदम अपनेके हम एक लाइनमे ई चीज जोड़ऽ चाहब कि अखन जे छै से लोकोगीतमे फिल्मी गीतके प्रभाव पड़ि रहल छै। किया तऽ फिल्ममे जाहि टाइपके गीत लोकसब सुनै छै ओहि टाइपके ओहि लोकोगीतके की करै छै तऽ ओहि टोनमे गाबऽ लगलैए, जाहिसँ तऽ आब हमरा सबके ई चिन्ता भऽ गेल कि ओ लोकगीतके यदि जल्दीसँ जल्दी लिप्यांतर नहि कयल जाय तऽ जे छै से सब किछु गड़बड़ भऽ जेतै। लास्टमे जाकऽ जे छै अन्तमे जाकऽ की हेतै तऽ ओहूमे आधुनिकता पैसि गेलै। किया तऽ बच्चा सब पढ़ऽ लगलैए, पढ़लाके बाद ओसब अपनो दिमाग लगबै लगलैए, दिमाग लगबैत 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 की भेलै तऽ आब लोकगीत तऽ महिलाके कंठमे छनि, बूढ़ वृद्धाके कंठमे छनि, जे दाइ माइ सब छथिन हुनका कंठमे ओ गीत छनि। आ ओ गीत जखन जे ग्रहण करै छै नया पुस्ताके आदमी तऽ ओहिमे की केलक, ओहिमे अपन बात जोड़ि देलक, तऽ ओहिमे की हेतै कि शुद्धता नहि रहि गेल, ओहू दुआरे रिटर्न एकदम एकदम लिपिबद्ध केनाइ जरूरी छै। तैँ कहलहुँ कि ई प्रदेश जे एलैए से इएह चीज सबके लेल एलैए कि विशुद्ध रूपसँ अपन कला साहित्यके संरक्षण होइ, लेकिन एतऽ तऽ राजनीतिएमे ततेक उलझि आब अन्त अन्त सेहो चलि आयल छै। आब रहल एकटा लिपिबद्ध करैके बात छै, दोसर एकटा की छै साहित्यके उत्थानके लेल स्कूलमे कॉलेजमे मैथिलीमे अध्ययन अध्यापन होनाइ सेहो जरूरी छै। ओना तऽ व्यवस्था छै, सब चीज छै, लेकिन ओहि दिस बेसी प्रयास नहि कयल जा रहल छै ने, इहो अवस्था देखल जाइ छै। एहिपर की कहबै अपने? नहि देखियौ, सरकार दिससँ प्रयास भेलैए। की छै कि अखन एकटा नया नीति एलैए शिक्षामे, जानकारी कराबऽ चाहबै दर्शक वृन्द सबके अपनेके टेलीविजनके माध्यमसँ कि आब जे छै से हफ्तामे 6 घण्टा आन अहाँ चाहे ओ बोर्डिंग स्कूलके विद्यार्थी होइ चाहे सरकारी स्कूलके विद्यार्थी होइ, ओकरा हफ्तामे 6 घण्टा ओ विषय जाहि क्षेत्रमे छै ओ मातृभाषा कहल जाय, मातृभाषामे ओकरा एकटा किताब पढ़ै पड़तै, चाहे ओ बोर्डिंगके होइ चाहे सरकारी स्कूलके होइ। मानि लिअ काठमाण्डूमे छै, नेवारी बाहुल्य क्षेत्र छै, तऽ ओहिठाम जे छै से मतलब कि एकटा पुस्तक नेपाल सरकार उपलब्ध करेतै, ओहिपर अखन काज भऽ रहल छै। 2080मे विक्रम सम्वत 2080मे ई चीज लागू भऽ जेतै। तऽ किताब जे छै से अखन लेखनके क्रम शुरू भेलैए, तऽ किताब लिखा रहल छै, हमहूँसब छी ओहिमे। सब आदमी जनकपुरोसँ कए। ई तऽ भेलै कि आओर ओहिमे आओर केना कऽ कड़ाइ कयल जाय, एक किस्ममे कहल जाय केना कऽ आओर प्रभावकारी बनाओल जाय, ताहि पर बात भऽ रहल छै। लेकिन एखनो तऽ किताब छै, अध्ययन कराबि सकैए, लेकिन कतौ ने कतौ एकटा जागरूकता कहल जाय। बिल्कुल, सबसँ पहिला आब की होइ छै कि आब मानि लो महोत्तरीके बात करी तऽ कोनो कोनो स्कूलमे, एक आध स्कूलमे की छै कि ओहि जे मैथिलीमे पढ़ाइ होइ छै, मैथिलीके किताब पढ़ै छै, नहि मैथिली भाषामे पढ़ाबै छै, से बात छै। लेकिन वही जे दोसर नगरपालिकामे देखबै या गाउँपालिकामे देखबै तऽ ओहन किसिमके जागरूकता नहि देखल जाइ छै। एहन मानसिकता तऽ छै ने, नहि कतेक एहन मानसिकता छै कि मैथिली किया बजतै, नेपाली किया नहि बजतै, नेपाली बजतै तऽ नौकरी भेटतै, अंग्रेजी बजतै तऽ नौकरी भेटतै। सही बात छै, से एकटा मानसिकता छै हमरामे छै। छै की छै कि भाषाके जब तक रोजी रोटीसँ नहि जोड़बै तब तक ओ भाषा पढ़ि कऽ लोक की करतै, से मानसिकता लोकमे बैसल छै वास्तवमे, ई चीज छै। लेकिन प्रदेश सरकारके अपन भाषा लागू करबाक चाही ऑफिस सबमे, जेना निवेदन हमसब मैथिलीमे जे एक बेर ओना भेलो रहै, अपना सब ओहि आन्दोलनमे रहबो करी काठमाण्डूमे जहिया रही, तऽ किया तऽ अपनहु एकटा भाषाके नीक अभियानी छी, भाषा कला साहित्यसँ नीक जुड़ल लोक छी, लिपियोसँ जुड़ल लोक छी, तऽ अपनहु नीक जकाँ बुझै छियै। तऽ एकरा जे छै से रोजी रोटीसँ जोड़ऽके काज संघीयताके छै। संघीयताके जखन एहि चीजके, जेना अपन अदालत आब छै तऽ अपन अदालत छै तऽ मैथिलियोमे जे छै से अपन भाषामे कोनो चीज कोनो बात राखऽमे अदालतमे बहुत लोक निर्दोषो जे छै से सजाय पाबि भाषाके कारणसँ सजाय पबै छै। किया तऽ बुझबा नहि सकै छै अपन बात। हँ, ओ अपन बातके नेपालीमे नीकसँ राखि नहि सकैए या आन भाषामे राखि नहि सकैए गाम घरके लोक। तऽ जे न्याय देबऽवला होइ छथिन न्यायाधीश, ओ जे छै से ओहि भाषाके नीकसँ बुझि नहि सकैए, तऽ कहियो काल अर्थके अनर्थ लगलासँ ओ चीज भऽ जाइ छै। जखन ओ चीज अदालतमे एकर अगर प्रयोग भऽ जाय, अपने भाषामे जाकऽ हमरा जे दुःख पीड़ा अइ ओहि पीड़ाके हम विभिन्न ऑफिसमे अपने भाषामे पहुँचा सकी, अदालतमे पहुँचा सकी, आ वकीलो ओही भाषामे ओकरा पूछे, तऽ ओ जे छै से की करतै तऽ अपन बातके, मनके व्यथाके आ यथार्थ की छै ओहि चीजके तऽ राखि पेतै ने। तऽ ई चीज जे अगर होय तऽ मैथिली अपने लोक पढ़ऽ लगतै। आ मैथिलीए नहि, जकर जकर जे भाषा छै जाहि क्षेत्रमे, चाहे रायके होय, लिम्बूके होय, किया तऽ हमसब बहुत भाषा भाषी मिलके ई अभियान चलेने रही काठमाण्डूमे अपना सब, आओर बहुत हद तक सफलो भेलै, जकर परिणाम छै कि किछु ने किछु आइ जे छै से भऽ रहल छै। जी बहुत बहुत धन्यवाद। जी अपनहुके बहुत बहुत धन्यवाद अजय बाबू। दर्शक वृन्द, ओ छलथि विनीत ठाकुर, साहित्यकार, गीतकार। हुनकासँ आइ बातचीत करै छलियै मैथिली भाषा साहित्यके अवस्था, लिपिके अवस्था, मिथिलाक्षर लिपिके अवस्था, एकर विकास, विस्तार आ संवर्धन केना कयल जाय, प्रदेश दू सरकार एहिमे की कऽ सकैए, ई समग्र विषयमे बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।